हेलो नेहा गे, ठीक छही ने गे? आइ काल्हि तू हमरा फोने नहि करै छै, भूलि गेलही गे? हमरा नहि चिन्हलही? हम घरमुतना बोलै छियौ। हँ, काल्हि मिलबिही ने? पुलके नीचाँमे मिलबौ की? काल्हि मिलिहे। अच्छा रख रख, हमर बाप आबै छै, रख। रौ सार घर मुतना, कोन छौरी सबसँ बतियाइ छै रे ससुरा? तोरा नानीके पढ़ि लिख ले, एहि छौरी सबके चक्करमे तऽ कहियो पास नहि करै छै। तोरा नानीके पढ़ि लिख ले रे सार घर मुतना। हो बाउ, हम तऽ पढ़ै छियै। आब तोरा नहि देखाइ छऽ तऽ हम की करियऽ? लगै छऽ तोरा आँखिमे लकवा मारि देन छऽ। देखने छह हम पढ़ै छी? आ तऽ ओ तऽ सब देखै छियौ रे तोरा नानीके, सार कहींके, सब देखै छियौ तोरा नानीके कोन पढ़ाइ पढ़ि रहल छै। छौरीसँ फोनपर बतियाइ छै, हमरा कहै छै कि आँखिमे लकवा मारने हँ, नहि देखाइ छै। कोन पढ़ाइ पढ़ै छै हम नहि जानै छियौ रे ससुरके नाती। बड्ड पढ़ै छै तऽ हमरा ए बी सी डी पढ़िके सुना तऽ। आइ हो बाउ, लगै छऽ 60 सालके उमरमे तू सचमे सठिया गेलऽ। लोक सबके बेटा सब पढ़ै छै तऽ ओकर माय बाप कहै छै, बौआ, कोइ कविता सुना, कोइ कहानी सुना। आ तू तऽ 60 सालके उमरमे सचमे सठिया गेलऽ। हो बाउ, तू हमरा कहै छह ए बी सी डी सुनाबे, तऽ ई कोन सा बड़का बात हइ? हम ए बी सी डी पढ़ि दै छियऽ आ तू सुनि लऽ। देखऽ, ए से औरे।